हम बबली झा अहाँ सबके प्रणाम कऽ रहल छी। आइ हम पंचमीसँ मधुश्रावणीके बीचमे जे रोज पूजा होइए ताहिमे आइ दसम दिनक कथा लऽ कऽ हम एलहुँ हँ, से अहाँ सबके सुना रहल छी। दसम दिनक कथामे अछि कार्तिकक जन्म, गणेशक जन्म, गौरीक नागदंत कथा, विदाईक भार, गौरी दाइक ननदि, गौरीके भागी, गौरीक छिनार, गौरीक चोरनी। ई सबटा कथा आइ हम दसम दिनक कथामे सुना रहल छी। पहिल कथा अछि कार्तिकक जन्म। एक समय महादेव गौरी संग संभोग करबाक इच्छासँ निर्जन वनमे गेलाह। ओतय ओ सुगंधित झाड़ीमे संभोग करय लगलाह। महादेव संभोगमे एतेक लीन भए गेलाह जे हुनका सब किछु बिसरि गेलनि। संभोग करैत करैत बहुत दिन बीत गेल। देवता लोकनिके एहिसँ चिंता होमय लगलनि। ओ लोकनि ब्रह्मा ओतय पहुँचलाह आ महादेवके जाहि रूपमे संभोगमे लीन छलाह कहि सुनाओल। एहिसँ जे संतान हेतनि से केहन हेतनि? ब्रह्मा कहल, अहाँ लोकनि एहि लेल चिंता जुनि करू, सब कल्याणे होयत। मुदा एतबा अवश्य ध्यान राखैत जाउ जे यदि गौरीक पेटसँ संतान हैत तँ से संतान संसारके नाश कय देत। तेँ हेतु अहाँ लोकनि महादेवके संभोगसँ निवृत्त करेबाक उपाय करैत जाउ। सब देवता वनमे जा कए हल्ला करय लगलाह। हल्ला कयलासँ महादेवक ध्यान टूटल आ संभोगसँ निवृत्त भेलाह। महादेव संभोगसँ उठलाह तँ हुनकर अंश पृथ्वी पर खसि पड़लनि। गौरीके एहिसँ बड़ क्रोध भेलनि। ओ सब देवताके श्राप देलनि जे आइसँ कोनो देवताके संभोगसँ बच्चा नहि हेतनि। महादेवक अंश पृथ्वीसँ नहि कय सकली। ओ अंश आगिमे फेकि देलनि। आगि सेहो भारके नहि सहि सकल। ओ ओकरा सरपत वनमे फेकि देलनि। सरपत पर जा कए ओ अंश छओ मुँह बला एकटा बच्चा भए गेल। ओहि बाटे कृतिका सब जाइत छल। ओ सब कनैत बच्चाके उठा लेलक। अपन अपन दूध पिया ओहि बच्चाके ओ सब पोसलक। पैघ भेला पर बच्चाके सब तरहक शिक्षा देलक। बच्चाके पोसनिहारि कृतिका सब छली, तेँ हेतु ओहि बच्चाक नाम कार्तिकेय पड़ल। गणेशजीक जन्मक बाद जखन गौरी शंकरके पता लगलनि कार्तिकेयक जन्मक तँ कार्तिकेयके बजा लेलखिन। देवता लोकनि हुनकर अभिषेक कयल आ अपन सेनापति कार्तिकेयके बनाओल। कार्तिकेय तारकासुरके मारल आ इन्द्रके अपन राज्य वापस दैके लेल हुनकर विवाह 60सँ भेल। ई कार्तिकक जन्मक कथा सुनेलहुँ। आब दोसर कथा गणेश जीक जन्मक सुना रहल छी। देवता लोकनि द्वारा प्रथम संभोगमे बाधा होयबाक कारणे गौरीक चिड़चिड़ाहि भए गेली। ओ सतत रुष्ट रहैत छली। कार्तिकेयक जन्म तावत भए गेल छलनि, किन्तु हुनका लोकनि एकर खबरि नहि छलनि। महादेव गौरीके प्रसन्न करबाक हेतु बहुत चेष्टा कयलनि, किन्तु ओ प्रसन्न नहि भेली। महादेवके एकरा लेल बड़ चिंता भेलनि। ओ एक दिन गौरीसँ पुछलखिन जे अहाँ एना किया करैत छी? अहाँ कोना प्रसन्न रहब से हमरा स्पष्ट कहू। ओ कहलनि, अहाँ अन्तर्यामी छी, अहाँ सभक मनक बात बुझि जाइत छी, तखन हमर मोनक बात अहाँ नहि बुझैत छी से हमरा कोना विश्वास होयत? मूर्ख पतिके स्त्री सब बात कहैत छै, किन्तु जे स्वामी अहाँ तऽ अन्तर्यामी छी, अहाँ सबके कहब तखन अहाँक बुझबै। यदि अपने हमरा पुछलहुँ अछि तऽ हम अपनेक आज्ञाके कोना नहि मानब? सुनू, स्त्रीगणके लेल संसारमे सबसँ पैघ नीक पुरुषक संग संभोग करब थिक। ओहि संभोगमे यदि कोनो तरहक बाधा होइत छै तँ एहिसँ बढ़ि कए स्त्री जातिक लेल कोनो दुख नहि होइत छैक। एहि दुखसँ स्त्री दिनानुदिन खिन्न, छक्की स्वभावक भए जाइत अछि। आब अपनहि सोचू जे हमरा केहन भारी दुख अछि। एक तँ संभोगमे विघ्न, दोसर अपनेक अंश पृथ्वी पर खसि पड़ल आ सबसँ पैघ दुख ई जे एखन तक निसंतान छी। जकर पति स्वयं त्रिलोकीनाथ तकरा बेटा नहि, जाहि स्त्रीक बेटा नहि तकर जीवन व्यर्थ थिक। तपस्याक योग, दान इत्यादि नीक कर्म आन जन्ममे काज दैत छैक, मुदा नीक बेटा इएह लोक आ परलोक सब ठाम सुख दैत छैक। हे प्राणनाथ, अहाँ सर्वोपरि सर्वज्ञ छी, हम आब कोन उपाय करू? कृपया अपने हमरा कहू। पार्वतीक बात सुनि महादेव कहलखिन, हे प्रिय, निराश नहि हो, सब बातक उपाय छैक। माघ शुद्ध त्रयोदशीसँ सुपुष्ट नामक विष्णु व्रत प्रारम्भ होइत छनि आ से भरि साल चलैत अछि। तेँ एहि व्रतमे बड़ खर्च आ कष्ट होइत छैक, मुदा तुरन्त फल देनिहार एहन दोसर व्रत कोनो नहि छैक। अहाँ चिन्ता नहि करू, हम सभ प्रबन्ध कए देब, कोनो वस्तुक तकलीफ नहि होयत। गौरी प्रसन्न भए अगिला माघसँ सुपुष्यक व्रत प्रारम्भ कए सविधि समाप्त कएल। व्रत समाप्त कए गौरी महादेवक संग कैलाशक एक सुन्दर निर्जन स्थानमे सुख-विलास करय लगली। जखन महादेवक अंश खसबाक समय भेलनि तखन भगवान विष्णु एक बूढ़ी तपस्वी ब्राह्मण के रूप मे ओतय गेलाह आ हाक पाड़ल, परम पिता महादेव आ जगत माता गौरी, अहाँ लोकनि कतय छी? हम भूखे मरि रहल छी, किन्तु किछु खुआउ आ हमर प्राणक रक्षा करू। भूखल ब्राह्मणक हाक सुनि दुनू गोटे धड़फड़ा कए उठि गेलीह। एहि बीच महादेवक अंश पलंग पर खसि पड़ल। गौरी महादेव ब्राह्मणक आदर सत्कार मे लागि गेलाह। हुनका पूछि-पूछि कए भोजन करबय लगलीह। एकाएक ब्राह्मण देवता अन्तर्धान भए गेलाह। ओही समय मे आकाशवाणी भेल, अहाँक व्रतक फल पलंग पर खेला रहल अछि। जाउ, पुत्र कँ देखि जीवन सफल करू। आकाशवाणी सुनि गौरी दौड़ली। देखैत छथि, एक सुन्दर बच्चा पलंग पर खेला रहल अछि आ अपन अंगूठा चोभि रहल अछि। दुनू गोटाक असीम आनन्द भेलनि। कैलाश पर उत्सव मनाओल गेल। देवता लोकनि आबि आशीष देल। हिमालय सेहो सब परिवार एलाह। बच्चाक नाम गणेश राखल गेल। एहि उत्सव मे शनि महाराज सेहो आयल छलाह। गौरीक आग्रह केला पर ओ बच्चा केँ अक्षेपे देखल। लगले गणेशक गर्दन कटि गेल। भगवान विष्णु तुरन्त एक विशिष्ट हाथीक गर्दन काटि गणेशक धड़ मे जोड़ि देल आ अमृत छीटि हुनका दियाओल। ओहि दिन सँ गणेशक मुँह हाथीक मुँह सन छनि। एहि उत्सव मे गौरी महादेव केँ देवता लोकनि सँ पता लगलनि जे हुनक प्रथम संभोगक फलस्वरूप कार्तिकेय केर जन्म भए गेल छनि। ओ कृतिका लोकनिक संरक्षण मे छथि। गणेशक विवाह दक्ष प्रजापतिक बेटी तुष्टि सँ भेलनि। ई गणेश जीक जन्म कथा सुनेलहुँ। आब तेसर कथा सुना रहल छी, गौरीक दन्त कथा। हिमालयक चारिम बेटी बड़ गौरी भेलथिन, तेँ हुनकर नाम गौरी पड़लनि। गौरी जखन विवाह योग्य भेलथिन तँ मनाइन हिमालय कहय लगलखिन, अपने बैसल छी, कन्यादानक कोनो व्यवस्था नहि करैत छी। कोनो बुढ़बा अबैत अछि आ बेटीकेँ लए जाइत अछि। ई नीक बात नहि थिक। कोनो व्यक्तिकेँ पठा कए नीक वर तकबाउ। जाहि तरहेँ नीक लोक सभ कन्यादान करैत अछि, एहि बेर तहिना कन्यादान करब। हिमालय सोचऽ लगलाह, एहन के लोक छथि जे सभ ठाम जाइत छथि, सभक गुण-दोष जानैत छथि? एकाएक हुनका नारद मुनिक स्मरण भेलनि। ओ नारद मुनिकेँ वर तकबाक भार देल आ विवाहक ओरियान करय लगलाह। नारद मुनि पुनः ओहि बुढ़बा महादेवकेँ वर ताकल। खूब साजि वर-बरियाती आयल। दाइ-माइ सभ वर-बरियाती देखय गेलीह। देखै छथि जे वरक आँखि मे काँची-पीची लागल आ भरि देह साँप लटकल छनि। बरियाती मे कियो कनाह तँ कियो खोर, कियो नाङड़ तँ कियो लुल्ह। सभ स्त्रीगण सभ नारद मुनि केँ गारि देमय लागल आ वर-बरियाती गोहराबय लगलीह। जखन गौरी ई बात बुझलनि तँ मोने-मोन महादेव केँ प्रार्थना कयल आ नीक रूप धारण करबाक लेल गोहराबय लगली। महादेव सहय लागल। तुरत सभ साँप बिला गेल। अपने सुन्दर पीत पटम्बर पहिरने शंकर रूप धारण कय हुनकर एहन सुन्दर रूप देखि सब कियो चकित भय गेल। शुभ-शुभ कय विवाह सम्पन्न भेल। मनाइन खुशी सँ बेटी जमाय के विदा कयल। महादेव गौरी संग खुशी सँ रहय लगलाह। ई भेल गौरीक दन्त कथा। आब चारिम कथा अछि विदाईक भार। बेटी जमाय के विदा कय मैना किछु दिनक बाद विदाईक भार पठाओल। दही, केरा, खाजा, लड्डू, चूड़ा, ठकुआ, मालपुआ इत्यादि। महादेव के एतेक वस्तु रखबा के ने जगहे छलनि आ ने घर मे खेनिहार छलनि। खूब लोक सब के बजाय खुआओल। कतबो बैनो तिहार बाँटल किन्तु वस्तु सब सधबे नहि करनि। भार सँ घर आङन गन्हाय लगलनि। भारक वस्तु कोना सधत तकर उपाय सोचऽ लगलाह। एक गोटे कहलक जे यदि भड़कनी छुलही धुरहर भए ठाढ़ होयत तँ भण्डार सधि सकैत अछि। खोज पुछारि कए एकटा भड़खनी छुलही ताकल गेल। ओकरा धुरहर सटाय ठाढ़ कए देल। तखन भारक वस्तु सब सधि गेल। ई भेल विदाइक भार। आब अछि गौरीक ननदि। गौरी महादेवसँ एक दिन कहलनि जे सभक ननदि अबैत छैक। हमरा सेहन्ता होइत अछि जे ननदि अबितथि। ताहि पर महादेव कहलखिन, अहाँ ननदि केर भार नहि सहि सकब। तखन गौरी कहल, एतेक लोक केना ननदि के भार सहैत अछि, हम किएक नहि सहि सकब? महादेव तुरन्त अपन बहिन आशावरी देवी के बजाओल। आशावरी देवी के पैर मे बेमाय फाटल छनि। ओ हँसी-ठट्ठा मे गौरी के ओहि बेमाय मे नुका लेलखिन। ओहि बीच महादेव आङन अयलाह। गौरी के ताकल, किन्तु गौरी नहि भेटलनि। गौरी बेमायक भीतर मे कनैत छलीह। महादेव अपन बहिन आशावरी सँ पूछल, अहाँक भाउज कतय छथि? ओ कहलनि, हम नहि देखलियनि अछि। महादेव परम चिन्तित भेलाह। आशावरी देवी अपन पैर जोर सँ झाड़ल गौरी भट दय खसली। दुनू प्राणी भभा कए हँसय लगलाह। एक दिन महादेव बहुत रास माछ आनल। गौरी विन्यास सँ माछ बनौलनि। ननदि आशावरी केँ कहलनि जे अहाँ सुवासिनी छी, पहिने अहाँ खा लिअ, तखन हम सब खायब। ओ माछ खाय लगली। गौरी खण्डक खण्ड माछ हुनका देने जाथि आ ओ टपाटप खयने जाथि। एहि तरहें आशावरी देवी सबटा माछ खा लेलनि। बेचारी गौरी केँ कनखुर नहि प्राप्त भेलनि। आब गौरी अकछा कऽ महादेव सँ कहलखिन, आब हिनका विदा कऽ दियौन। एहन ननदि सँ हम बाज अयलहुँ। महादेव हँसय लगलाह आ कहल, हम पहिने मना करैत छलहुँ जे अहाँ ननदिक भार नहि सहि सकब, किन्तु अहाँ जिद कय देलहुँ। एतबे दिन मे तंग भऽ गेलहुँ। किछु दिन आओर रखियौन, तखन सब सेहन्ता पूरि जायत। गौरी नेहोरा करय लगलीह, हम गोर लगैत छी, जल्दी हिनका विदा कऽ दियौन, नहि तँ आब हमरो खा जेतीह। महादेव बुझा-बुझा कय अपन बहिन आशावरी देवी केँ विदा कयल। ई भेल गौरीक ननदि। आब अछि अगिला कथा गौरी के भागिन। गौरी के भागिन केहन छथिन हुनका बारे मे सुनू। महादेव सँ पुनः गौरी एक दिन कहलखिन, हे नाथ, सभक भागिन आबैत जाइत छैक, मामी सँ हँसी खेल करैत छैक, हमरो तकर बड़ सेहन्ता होइत अछि। महादेव विहुँसैत कहलनि, ननदिक सेहन्ता तँ नीक जकाँ पुरि गेल, आब भागिनीक सेहन्ता सेहो पुरि जायत, मुदा हमरा बादमे उलहन नहि देब। गौरी गंगाजल भरय गेली। खूब जोर पुरबा-पछबा बहय लागल। हुनका अपन कपड़ाक सम्हार नहि रहलनि। कतबो सम्हारथि तैयो आँचल उधिया जाइन। गौरी लाजे कठौत होमय लगली। ओ महादेवसँ कहलनि, देखू तँ, हमरा ई बसात सभ बेनग्न कए देत। महादेव कहलनि, ई पुरबा-पछबा बसात अहाँक भागिन थिक। ई लोकनि अहाँक सेहन्ता पूरा करय लेल छथि। दुनू गोटे मिलि कऽ अहाँसँ हँसी-ठट्ठा आ धूर्तता करैत छथि। हँसि कऽ गौरी कहलनि, जहिना अहाँक पार कियो नहि पाबि सकैत अछि, तहिना सर-सम्बन्धी आ बहिन-भागिन पार कियो नहि पाओत। आबहुँ अपन भागिनकेँ हटाउ। महादेवकेँ इशारासँ बसात रुकि गेल। आगू अछि गौरीक छिनारि बनैक कथा। एक समयमे महादेव गौरीकेँ कहलनि, हे महादेव, अहाँ त्रिलोकीनाथ छी। अहाँ चोरनी आ छिनारिकेँ कोनो चिन्ह किएक दऽ दैत छी? अहाँ तँ सभ किछु कए सकैत छी। महादेव कहलनि, हम अहाँक बात मानल, मुदा ककरा कोन चिन्ह देल जाए से अहीं कहू। गौरी कहल, छिनारिक सिंह आ चोरनीकेँ नाङरि बना दियौ। एक दिन गौरीसँ महादेव कहलनि जे आइ हमरा माछ खयबाक इच्छा होइत अछि। अहाँ माछ खुआउ। गौरी माछ लाबय गेली। मलंगटोलीमे माछ नहि भेटलनि तँ ओ धारक कात विदा भेली। ओतय महादेव स्वयं मछुआराक रूपमे माछ मारैत रहथि। गौरी मछुआरासँ कहलनि, हौ मछुआर, माछ छह, की भाव देबहक? मछुआर कहलक, आइ हमरा बेचब नहि अछि। यदि अहाँक माछ लेबाक बड़ खगता अछि तँ हमर मोनक बात पूरा कए दिअ। हम मङनीए माछ दए देब। ओ अनुचित बात कहलनि। गौरी असमंजसमे पड़ि गेली। माछ कतहु नहि भेटलनि आ महादेवकेँ आइए माछ खयबाक इच्छा छलनि। ओ हुनक इच्छा पुरबेबाक प्रयासमे छलीह। एहि बीच गौरीकेँ माथ पर सिंह उगि गेलनि। ओकरा कतबो झाँपय ओ बढ़ले जाइन। महादेव हँसैत बजलाह, आइ तँ अहाँ देखार भऽ गेलहुँ। गौरी लजा गेलीह। ओ कहलनि, हे महादेव, अहाँक पार के पाबि सकैत अछि जे हमरासँ कराबी? आब अछि गौरीक चोरनीक कथा। एक दिन महादेव हड़बड़ाय अयलाह आ गौरीसँ कहलनि जे हमरा जल्दीसँ भोजन करब बहुत आवश्यक अछि। ओहि समयमे गौरीक दीर्घकालक शंका लागि गेलनि। कतबो रोकलनि, किन्तु नहि रुकलनि। ओ शीघ्र ओहि शंकासँ निवृत्त भऽ ढाकनसँ झाँपि देलनि। महादेव झाँपल वस्त्रकेँ देखि कऽ गौरीसँ पूछल जे चोरा कए की रखने छी? गौरी लाजे कठोर भऽ गेली। ओ की कहथिन? किछु नहि फुरेलनि। गौरीक एहि बीच बड़ पैघ नाङरि लटकि गेलनि। ओ परेशान भऽ गेली। अन्तमे ओ महादेवकेँ एतेक उचती विनती कयलनि जे हे महादेव, आब अपन भाबर समेटू। हम जे किछु अहाँकेँ कहैत छी से हमरहि पर बजारि दैत छी। ई भेल गौरी चोरनी कथाक समाप्ति। आइ दसम दिनक कथा समाप्त भेल। आब कथा सुनलाक बाद जे पाँचो दिन सारांश सुनै छी आखिरीमे से सुनि लियौ। पुरैनिक पत्ता झिलमिल लत्ता तहि जग बिसरी बिसहरि माता हाथ सुपारी खोइछा पान बिसहरि करती शुभ कल्याण। जय बिसहरा।